उ बौआ के चीनी सर हेतै सबटा खिचले हेतै कए दिन के रखल छै सबटा खींच दिअ आ जल्दी पहिले चाय बना के बाहर दा स्वाद हमरा नहि नीक लगैया। ठीक है माँ जी, चाय बना देबै, कनि बर्तन हम मारि दै छी। से हम ओते नहि बुझै छियै, हमरा बर्तन मारिया किछो कर, हमरा चाय चाही तऽ चाही। दैया कते ठंडा है, तते बर्तन है, माँ जी के चाहो पिए के छै, आ नहि चाय देबै तऽ सबके आसमान जब दिमाग पर धऽ लेतै। माय के चाय लगे। कनिया। हाँ। कहने छलियै सब चाय नहि आबै ने। बहुते बर्तन पहिने माजि लै छी तब चाय बना देबै ने। ए धौछिनिया बर्तने खाली देखै छी बर्तने। कहले चाय कखनी मांगलियै हम? कते बर्तन है राखल पहिने कहले कपार साफ कऽ लै जरूर छी। कहीं के केहन सटि गेल हमरा कपार में। हम जाइतु तऽ एहन लेबे ने कतौ उठा के एहन हम कुलक्षणी के। ओते नहि बाजत ना, चाय बना। ओते नहि बाजत ने। आ तऽ चाय पिए के टाइम घुसल जाइए हमरा। पहिले कनिया चाय लाबऽ, चाय लाबऽ, तऽ बर्तन बर्तन बाद में मजे छै, पहिले हमरा चाय चाही ने। ठीक है चलो चाहे बना दै छी। अच्छा ओकरे बात करै छी की झंझट करू ओकरा जरे, पहिने चाहे बना दै छी बादे में बर्तन मजबै। ओएह में जे खुश रहो, पहिने चाहे बना के दऽ दू। देखो कहलियो अबेला से देखियो कते लेट लगबै छै। देखी। लो चाय लो। सब काम भऽ गेलै? सब काम नहि भेलै, बर्तन और मजे की बजै छलखिन चाय लए। एहने चाय पिए छै बाप रे, एहने सिकेने के चाय बन गेलै। आय एहने चाय बनबै छै, केहन लग कोनो स्वाद नहि रहै, कोनो टेस्ट बनल, तब कहै छै कि ना, एहन दक्षिणिया के कपार जरल छल जे हमर एकरा हम लाबि लेलियै अपना घर। हमर कपार जरल छल, हमर बेटा के भाग खराब छल जे तोरा जेना के, घर वाली हमरा से, शौच मिल गेलै तोरा से। कहने छै कि काम ताम करते छी माय। वो हमरा काम से नहीं मतलब है, काम ताम नहीं करते। अपना कपार चढ़ुआ छौड़ा चलि गेल सूरत, आ ई साइड देले हमरा कपार में मुंगरत। जते काम केले काज के दुश्मन पे मुँहे मुँहे लगला तकर मुँह हम तोड़ि दिया। कहलकै की काम ने धंधा करिए पाइ अखन तक बाकी कए दिन फोन करै छी पाइ जे हमर जेना झोरी उड़िया गेलै घर में नहीं पाइ है। रहतै तब ने देतै ने। जतऽ से खून बेच के देती हमरा पैसा, लेकिन चाहिए हमरा पैसा। पैसे ला भूखल है। हाँ, हमरा पैसे ला चाहिए, हमरा कुछ नहीं चाहिए। एनी टाइम पाइ पाइ कहत रहे, कते आत्मा जरल है पाइ ला किने है से लोग इंसान लग जरल है। ए, की बाजी, ए, की बाजी हो गया पाइ ला, ए, हमरा आत्मा जरल, हमरा आत्मा, हमरा आत्मा जरल यौ, हमरा आत्मा जरल, हमरा आत्मा जरल यौ, पाइ ले, कते बाप दऽ देने हम बक्सा के बक्सा, चाचा सबटा भरल यऽ हमर बक्सा। बच्चा भाषा केहन बजैया, पाइ ले देह जरल यऽ, हमरा पैसा चाही नहि तऽ हम चूरि देबो तोरा हम, से बुझि ले। हमरा शादी में जते खेत पथार छै जते हमर बाप माता बेच लेलकै, आब कथी रहलै जे जे पर रहै छौ से बेच के कहीं नहि आबै ले, हमरा उ नहि चाही, हमरा पाइ चाही। तऽ रहतै नहि तऽ कतऽ? थोड़ि देबो, मारि देबो, से बुझि ले। घरे जे साँझ बेच- बिहान मारि मारि तोरा हम थोड़ि देबो, से बुझि ले। हे माँ गोर लगै छै ना, नहि करू हे। हट, हट। गोर लगै लाबै छै, पैर पकड़ै लाबै छै। कतऽ से देतै ने ई हमरा? जतऽ से दे, हमरा पाइ लाबै ले फोन कऽ के कहीं पाइ देतै हमरा। तब ओ बुढ़िया है एनी टाइम मारैत रहे आ जाइ छै बाबू के सब चीज बात कहबै। लोक नैहरा में होए के माइए के ससुरा में साइए, हमर तऽ तेहन साइए यहाँ से चलि गेलै सूरत कमाइ लए आ घर वाली के मारि खेले धो दे। मोगिया कतऽ गेलै मोगिया? एखन से कतऽ चलि गेलै? ए, ठीक से काम करा ना, 1 घंटा से धीरे धीरे कमा रहे छा। अब पहिले बा पहिले ये काम करे, काम केने काज के सबटा। मोगिया के देखियो कतऽ चलि गेलै। ऐ छल करने छोड़ा दिए तऽ हमरो नाम ने। अखनिए कहलिए घर के अंगना घर के काम पड़ल छलै से अखन तक देखियो आ कतऽ गेलै आ नहि गेलै। छोड़ा के फोन करै छियै, कहि दै छियै। हेलो। हेलो। हाँ माँ, गोर लगै छियौ। हेलो। गोर हौ। हाँ माँ, गोर लगै छियौ। निके रह, निके रह बुआ। बलराम। हाँ, कह ना, की आ भेलौ? देखी घर में तू लीला लगा देने छी ने, कथी बढ़िया भेलौ? केने छी। मोगिया देखी भागि गेलौ, घर छोड़ के चलि गेलौ। हाँ मम्मी, भागि गेलौ। आँय? बुआरो। हाँ। कैला कहने छी मम्मी तू? बुआरो, काल्हि खुमा कॉल पर गेलियो, हमरा झोटा पकड़ि के मारलक, चार में तोड़ ले गेलियो। अगे तोरा मारबो केलौ आ रुक अच्छा हम अबै छी आइए गाड़ी पकड़ के रुक हिम्मत ओकर जे तोरा झोटा पकड़ के मारल करू हाँ, तोहर फूलि गेल बा, भन- सटका में ओकरा सोच कऽ देबै रुक आ सुन न भनसा बनबैत कर हाथ झड़क गेल यऽ से कहै भनसा छी तू किया बनबै छी नहि करै छै कुछो हमरा नहि टाइम पर खाइ लए दैया मारैया पीटैया दिन राति गारि दैया आ देखियौ उनटे भागि गेलौ कह कभी सब्जी बुढ़िएमे गलती छै रुक रुक ओकरा अबै छी तब देखेबै हमरा रहते हमरा घर में कि नहि रहते ओकरा भगा देबै रुक अच्छा या न सो तू टेंशन नहि ले नहि हेतै ने तऽ दोसरे बियाह कऽ देबौ तऽ 20 लाख रुपया आओर हेतै ने छोड़ि देबै मोगिया के तऽ छोड़ि देबै जब तोरा मारे तऽ की करबै ओकरा राखि कऽ हम तऽ ठीक छौ हम राखै छियौ तू चलि आ हमरा बजलो नहि नहि काम तऽ चुप अबै छी माँ ये गाड़ी पकड़ ठीक छै या ले राख बाप से भेंट हेती हम तऽ सब कहिए देलिए बात या पहिले तू केकरा लगाबै छी हे ई जोर से मार के यदि फाड़ल एक एकटा ढेंगरी में भरि दिन लगे बा तऽ हमरा भूख से चढ़ा जाइए जाइ छी खाना बनबै जहिया से ई छोरिया के बियाह केलियो हँ तहिया से दिल मन नहि लगै छौ रहै छल तऽ बेचारी बड्ड काम करै छलै आहा हे भगवान कते काम करै छलै छोरी देखियौ उठ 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 देखियौ बाबू की भेलो दैया उठता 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 तू आयल तऽ की भेलो हमर साउस खाली एनी टाइम पाइए मंगैत रहे कतनो काम करै छै अंगना घर बर्तन भाड़ा सब चीज आ फिर भी हमरा मारैत रहे आ पैसा खातिर अरे बाप रे बाप अते कर्जा कऽ के देलियो दैया मानि के चल अते रुपैआ देबे केलियो आ एगो घर छोड़े ला हमरा तोरा कह आबे अहाँ बेच के दऽ देबो से हेतै हम कहलियै सब अपना रहबै साउस के कहलियै कि एकटा घर है ने बाबू को बेच के दे तऽ कते से रहतै कहै छै खून हेतै खून बेच के ला बड भगवान। मारलक कतऽ से एहन दिन देखै छी गरीब आदमी के बड दशा छै संसार मे देखलह बाबू कतरा कहलियो घर में बियाह नहीं कर देखलह ना कि दहेज खाइ बहिन के भगा देलक अरे बाप रे बाप कभी नहीं घर हम जेबै चुप चुप दैया धैर्य के धारण करू हम चलै छी चलू हमरा संगे जतऽ से डोली उठि जाइ है बेटी के ओतऽ से बाप के हक नहि रहै छै बुझली ने आ सासुर से अर्थी उठै छै दैया चल चल हम चलै ही ने कतौ कुछ तोरा नहि भारी बचतै लगै छियै कहाँ हम छियै ने कुछ नहि कहतै ओ चल ने जे सहलियै से सहलियै आओर हेतै तऽ देबै हम कते नीक फेसबुक में देखै वीडियो सब नीक लगे हाँ माँ गोर लगै छौ बौआ रौ हाँ आबि गेलियो की की भेलौ नहीं पूछ आँय कैला मोगी भागि गेलौ गे तोरा आँय तू भरे भागि गेलो कपर जड़ली तोरा मारा बोलो छी। छोड़बै ओकरा जाइ छै ओकरा बाप के घर पर हम की जब समझे कतऽ गेलियै नहि एतऽ काम बड़ चिकन छलै टाइम देखी देखी भिखारिया सब एलौ देख लही कथी ले छोड़ी के एतऽ मारलियै अहाँ हमरा लग नहीं सर हमरा मत आर के तू दशा के लगा आय हमरा पीठ पीछे छुरी भोके छै अहाँ एना केला बजै छी कहू तऽ किया न बजबे देखी ना टांग हाथ तोड़ के तू बैठा देने छी कुर्सी पर अपन कसम कहै बैठ छी ना तू बैठ ना बैठ ना आ मुंह जे छोड़ी के लाल लाल भेल छै एते मारने से कहै छी अहाँ हे! अहाँ बाहर मे छलियै ए, बेसी आँख उठा के नहि बजा, हे! मारलक हमरा बेसी आँख उठा के नहि बजा हमरा एहि लग। दुआरे अहाँ संगे से कहि दै शादी छियै केलहुँ हम। हमरा लग आँखि उठा के नहि बजा ई की बजे में ई सब अच्छा की बस घर में मैं रहता घर में वो कह देले कहै छै जेबी में झोली में अथी ने फाके ले सलाई में दे रा मारि मारि के छोड़ के दे हाथ फुला देने छै बाप रे बा लाल लाल कऽ देने है हमरे मारलक अइया हाँ, सब हेतै, हाँ? चुपचाप रह, मुंह बंद गए माय तोर डाँर के डर केना ठीक भऽ गेलौ गे अरे बाप रे बा कनी कनी कहिते अब आरो कनी कनी धेने ए छौ माय हमरा तू केला खेल खेलबै छै आँय उएह करे पिताजी सही बजै छै आ तू उएह झूठ बजै छै हमरा लग हम झूठा अरे बेटा वाह अथी आइए तोहरा आबिते आबिते किस्मत चेंज भऽ गेलो नियत बदलि गेलो नहीं मम्मी से बात नहीं आइ हो। नहीं ई बात नहीं बुली आदमी के देखी ओकर रहन सहन देख ले तू बुली अरे तोरा मैते तऽ मारि लेने छौ मोगी र अब यह सच्चाई बात हमरा तोरा तऽ मैं कहबो किछु तो ने तोरा किछु लगै बुझाइया। हमरा। केहन केहन बात बजे है मैत मारि लेने छै नहि। ई, हाँ? हम बुझै छियै एकर मैती घुमा लेलकै मैं तेज के बात नहीं मैं ओतऽ हम तोर ताले ढाल देख के बुझ गेलियो तू झूठ बजै छी। हमर चाल ढाल खराब आँय, छौ? ककरो- आँय, से कह। तू ओहि समय की कहली, दहेज हमरा नहीं चाही। आय आय ओहि गरीब बेटी के केला तू दुख दै छी? ठीक छै, नहीं चाही हमरा तऽ जे हमर में बात छलै ने से हमरा दऽ दू, भऽ गेलै। नहि दऽ पौतौ। हम रखबै। ओकरा ओकरो तो कुछ कुछ मर्यादा राखी। ओकरा घर बेच के हम खेबै तऽ हम सुखी रहबै जिंदगी में? आय ओ तो कहबै हमरो पिता ओहो तो भेलै, तू मम्मी छी तो हमरो पिता भेलै। आ ई ओ बात तोरे भेलै, कहने आँय? छली कि नहि कहने छली अहाँके से बताउ। ई गलत है ई मैं। दिन है ई राति है। हाँ, ककरो गरीब के कहल दुख में नहीं देना तब ई चाही। बात करबै काल्हि तऽ तोरे केना बेटी रहतो आना दुख देते तऽ केना तोरा बुझेतो? है से बुझै छी कि अरे नहि? बौआ, बात तऽ तू ठीके कहले। देखी। अब हमरो कलेजा फटैया। अपन बेटी अपन ककरो झगड़ा लड़ाई पुतोहुओ बेटी बन सके है, कभी बहु पुतोह बना सके छै, बुझली? अब हम तोरे बात करब बौआ रो। चलू। जहिना अपना बेटी ले बौआ, बेटी समझी। ठीके कहली है कनिया, हमरा से गलती भऽ गेल। हमर बाप नहि चलबो तऽ माँ जी बुझलखिन ई कहुना बाप छथिन, हमरा से बड़ा माताजी छथिन। सबके मिला जुला के रखियो। हाँ, बौआ, ठीके सब कहलियै। घर केला से घर के हिंदा देख लेलही, संस्कार एकरे कहल जाय कि एक मिनट में तो तुरंत माफ कर देलको है। अच्छा ठीक छै। अब पुतोह के बेटी बना के रखल जाय छै, बुझली? तू ओकरा बेटी मानू तो तोरो माय मानतो। बे बेटी आँय, मान- कभी भी। ए, दहेज लगा कोई फायदा नहीं, बुझली? दहेज अब जाए। आब तऽ हमर बेटी भेलै ने, हिनकर बेटी आब नहि रहलै। ओ माता तऽ पिता के कभी भी नीचा झुके के नहीं छै, माता पिता के आशीर्वाद रहे छै। हाँ हाँ हाँ। चलू, माँ जी। चलू। चल चल चल। हाँ, चल। समधिनी, आब तऽ मिलान भऽ गेलै, हम ने गला मिले।